जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कर रहल छी अंधराठाढ़ीसँ। और हमरा पाछाँ जे छै से अपने सब डॉक्टर जगन्नाथ मिश्र जी के ई आदमकद प्रतिमा देख रहल छी। और ई जगह जे छै से फूल देवी कुशेश्वर झा महाविद्यालय, वाचस्पति नगर, अंधराठाढ़ी। और आइ चारिम पुण्यतिथि छनि डॉक्टर साहब के। 3 बेर बिहार के मुख्यमंत्री के रूप में, फिर केंद्रीय मंत्री के रूप में, एकटा प्रखर शिक्षाविद के रूप में हमरा सब हिनका जनैत रहलियनि हेँ। और ई अंधराठाढ़ी जे छै, अंधराठाढ़ीके अपन केंद्र बनेला और एहि केंद्र बना कऽ बहुत बेर जे छै से तमाम तरहक अलग अलग पद पर ओ रहलनि। तऽ कुल मिला कऽ एकटा एहन व्यक्तित्व जे हुनकर चाहे ओ पहिरावा ओढ़ावा होइ या फेर हुनकर जे विचार होइन, ओ कतहु ने कतहु ईसब चीज हुनका ललित बाबूसँ भेटल छलनि, हुनकर जेठ भायसँ भेटल छलनि। और राजनीतिक जे विरासत छै से ओतहिएसँ ओ चीज निकलि कऽ आयल छलै। और जहिना ललित बाबूके व्यक्तित्वमे प्रखरता छलनि, वएह प्रखरताके सङ्ग जे छै से ई अपन यात्रा शुरू कयलनि। हालाँकि बड़ जल्दी जे छै से ललित बाबूके सङ्ग, अर्थात जेठ भाइके सङ्ग, हिनकर सङ्गसँ छूटि गेलनि दुर्भाग्यवश। मुदा तकरा बाद चाहे ओ बिहारके राजनीति होइ या फेर जे आम जनता छै तकरा बीच जे क्षेत्रके लोकसभ छथि तिनका बीच जे हिनकर छवि छलनि से एकटा अलग तरहक छवि छलनि हेँ। पार्टीके अगर कोनो कार्यकर्ता होथि, चाहे ओ कोनो गाँवके होथि, एक एकटा कार्यकर्ताके अपन परिवार बुझनाइ, ओहि आदमीके नामसँ चिन्हनाइ, ओहि आदमीके पूरा परिवारके जे छै से हालचाल लेनाइ, तऽ एहन तरहक व्यक्तित्व हिनकर रहलनि हेँ। आओर आइ ओ दिन छै, ई चारिम हिनकर पुण्यतिथि छनि और एहि चारिम पुण्यतिथि पर ई आदमकद प्रतिमा एहि महाविद्यालयमे लगलैए। और एहिके अनावरण करबाक लेल बिहार विधान परिषदके सभापति देवेश चंद्र ठाकुर, ओहिके बाद जे पूर्व मंत्री भीम सिंह चंद्रवंशी, स्थानीय विधायक रामप्रीत पासवान और डॉक्टर साहबके छोट पुत्र अर्थात नीतीश मिश्र जे झंझारपुरसँ विधायक छथि, पूर्व मंत्री रहल छथि बिहार कैबिनेटमे, तऽ ई सब गोटा मिलकऽ जे छै से प्रतिमाके, डॉक्टर साहबके प्रतिमाके, आदमकद प्रतिमाके अनावरण केलखिन हेँ। तऽ ई एकटा सुन्दर सन संयोग छै जाहिमे एकटा पुत्रके द्वारा पहिले एकटा पिता जे अपना पुत्रके हाथ पकड़ि कऽ आगाँ लऽ कऽ जाइ छथि और ताहिके बाद ओ पुत्र जे छै से सत्कर्मी होइत छथिन और ताहिके बाद अपना पिताके जे छै से मृत्योपरान्त ई सम्मान दियाबै छथिन। तऽ कुल मिला कऽ ई एकटा सुन्दर सन समय छै जे समयमे बहुत रास लोकसभ एहिठाम आयल छथि और सुन्दर सन समयके हमरा सब एहिठाम साक्षी बनि रहल छी। डॉक्टर साहबके विषयमे देवेश चंद्र जी की कहि रहल छथि, नीतीश जी की कहि रहल छथि, सेहो हमरा सब जनबाक कोशिश करैत छी। नहि, हेलो, हम धन्यवाद दै छी छोट भाई अपन नीतीश मिश्रा जीके, भूतपूर्व मंत्री जीके, कि हमरा ओ एहि पवित्र कार्यक्रममे हमरा बजेला आ हमर सौभाग्य अइ जे हमरा एहिठाम आबैके मौका भेटल। डॉक्टर जगन्नाथ मिश्र, हमसब बचपन से हुनका देखैत रहै छी, देखै छलहुँ हेँ जे हुनकर काज छलै ने, ओ आइयो सब जगह एकदम जीवंत छै आ सब सबके नजरमे छै। तऽ हम तऽ ई तऽ खुशीके बात छै। अगर हमर मातृभाषा अइ मैथिली आ ओहिमे बढ़ोतरी हो रहल छै, तऽ खुशीके बात छै। एहिमे सवाल की छै? एहिमे सवाल जवाब कथीके छै? आ देखियौ, हम किछु कनि हमर हृदय किछु बेसी विशाल अइ। हम मैथिली छी, ई हमर हमर उपलब्धि तऽ नहि अइ। हम जाहि परिवारमे जन्म लेलहुँ हमर उपलब्धि तऽ नहि अइ, लेकिन हम मैथिल छी, एकर हमरा गर्व जरूर अइ। आ जते भाषा अइ, जते लोग अइ, जते जाति धर्मके लोग अइ, सब गोटे ओकरा हमसब अपन सब गोटे अपने आपके चाहे बिहारी समझू आ नहि तऽ भारतीय समझू, इएह हमर प्रार्थना अइ। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।